माय जेना नया नया एलियै ककरो सुता देतियै ने हमरा संगे। यो उठ के भागि गेलै कतऽ ने कतऽ जाइए जेना आब नुएमे भऽ जायत जेना। के माय के माय, ई बाप रे, बर्दाश्त नहि भऽ जाइ छै होतै। केम्हरो देखबे पड़तै, केम्हरो कात करऽ तबे कऽ लै छियै। खाना नहि जल्दी अबै छै। एहि घरमे तऽ सब सुतले छै। बाप रे बाप, की करू? कऽ लै छियै, एते कऽ लै छियै। कोनो देखतै, कोनो देखबो नहि करतै। बाप रे बा, बुझाइए जेना पेट हल्लुक भेल। बुझाइ छल नुएमे भऽ जायत। अरे बाप रे, हाँ, मन बुझाइए शान्त भऽ गेल। जाइ छी सुत रहे। बाप रे बाप, दूर पर पानी भरा एक घंटा से हल्ला करे, कोई सुना यार मर कीजिए, कोई नहीं घुस सके। बाप खाओ की सा खाली पी है डिब्बा वाला पानी, बिसलरी वाला पानी में घोटाई में नहीं करता हूँ। धोती सब कहाँ के हम सब हम यो इनार के पानी पी के जवान छी कि नहीं छी। बाप रे बाप, कोई नहीं आ जले महीना रे। ई कथी है गे? छी, कुत्ता मिलाई के नहीं बुझाय मर की ये। माय गे माय, हिनका तऽ कखनो चैन नहि रहै छै। एक तऽ भरि दिन हम असगरे करैत करैत मरि सराइ छी। की भेलनि? एहि पानि के डब्बा लऽ कऽ कतऽ जाइ छथिन? आजा धोसिया, टॉयलेट में बज्जर गिर गए क्या हगलो कर दे। ई कुत्ता बिलाई के गु नहीं बुझाय है, आदमी के गु बुझाय है। ऑन सना कोन त कचर कचर लगे है जमैया बज्जर खसै की ई हमरा जे भोरे भोरे हमरा कथी गुहे देखलखिन, हम की जाने गेलियै के ई पानि के के डब्बा हगला कर। हम तो जाते बथानियों पर से गाछी में तो तोरे आर के करना माना होता। हा हा, बड़ जे छै से एक टांगे पर नाचै छथिन से बेटी जे छनि एका दीपनी, वएह जे छै से पानि पर हम कहलियै दाइ जे पानि सठले नहि दे, वएह हगि देने तर। छावनी में लगे। की भेलै? अरे बखौ की ससुर खौ की तू एक पर हगले हँ? माय तोरा था हो कि हम मोर में नहीं होवे छै, हम जाइ छी टॉयलेट दिस ओने फ्लुआइ के हगला कर? हम बुझाइए अहाँके जे कहलहुँ जे पानि सठल छै दाइ के नीन आबू, ताबे हम काम करि रहल छी घर रे में। दाई बा, रे दाई बा, रे टॉयलेट में आ गए से आ गए, पानी में आ गए दमाइया अब डेक्ची में हगी रे ओहे खाइया भाई सुनू, कहै छै कि हमरा नाम केना लगाबै छी अहाँ? ऐ ये दाइ, कहै छै कि जे पुतहु खेलकै घोर तऽ पूरा दुनिया शोर, आ बेटी खेलकै दही तऽ घरे भरि रही। ऐ ये दाइ, तब अहाँ ने झड़ा फिरली, हम ने। माय, ई कथी लग छै? बूढ़ भऽ गेलखिन आ नाक लगल छै हिनके जे छै से ओहि पर हगा गेल। सहिए भौजी, आ भौजी। तोरा झटका पकड़ देखी, पट्टा मार कर, पट्टा मार कर। अरे देख, हमर नाम सुना लगा तू तो हमर नाम हम हम अंगली है गे गे। बाप रे बा, हमर नाम केना लगबे? बाजार खसे सबटा जे छै से जहिया से छोटका के बियाह भेलै ओहि से खटैत खटैत हम मरि मारि रहै छी। ठीके हमर माय कहलकै जे लालमुनिया तोहर साउस आब मानै छौ कि नहि, बाजार खसे। अगला कैसे नहीं हमरा पता है। तू बड़ तू बोलै छै आ ने हमर बात सबसे पहिले सुन जे अपनो जे और गजन करै छी जे कनिया जे नमेली दुल्हन जे भाभी एल है उ बड़ नीक देख मांजा दे जे के नहा जा दे जे ओकरा हम चल घर में पैर रखलक ओकर कलंक जोड़े लगल। हम बाप रे बा। माय सुन, नहि तऽ ककरो शांति से कलंक काम ले भऽ सकै छै जे कनि अथी बात करै चाहे ओकरे भाय आर छै ओहो सब हेक सकै छै। हँ। भाय होते तऽ हगले तऽ कुट्टी कुट्टी काट कऽ सनेस में ओकरा पीस भेज देबै से जान लिअ। तऽ के हो गेलै तऽ पता पहिलुका लगा ना। ननैद के बोलो ननैद तऽ छै ने। नैकी के नैकी कनिया के बोलो तू। भौजी ये भौजी छोटकी ये ओते जोर से ने कहियो, टोला मोहल्ला के लोग देखे। तखी कहलहुँ की ओहि पानि के डब्बा पर के झाड़ा फिरलकै अहाँके पता यऽ? झाड़ा फिर देलकै? हँ, देखै छी, हे देखियौ, देखियौ, हे देखियौ, देखियौ, देखै छी। देखियौ कनिया, अरे दोसर जगह रहतै तऽ कोनो बात नहि, लेकिन पानी वाला है ओ केना पीतै? यदि कैले छी तऽ बोल दे, हम सासे छी गोतनिया ननदिया, एहिमे मरद मानुष कोइ हेतै नहि। बोल बोल बोल। माय ननद के कहबै तऽ परतर देतै, गोतनी तऽ झगड़े करतै। हिन तऽ हम एगो माय के छोड़ तब के ने लिए, सास माइये न होलै बोल। एगो माय के छोड़ के लिए तऽ हिनी हमर माय छथिन। हम ही आगि देलियै, सब सुतल चले जात। नहीं। माँ एना हेतै तऽ उ कथी देखै छै? ने ई हगलखिन, ने कनिया हगलखिन, हम ने दाय। तऽ आब जे छै से किया हगलखिन? तकरा खूब कसिया बेटा के गारि दियौ ओकरा जे से। गाली तऽ देबे करबै, दोसर कोइ नहि हगलक, अपने गाम वाली के पोता हगलक। गे माय, ओकरा ठनका गिरतै, ओकरा बिजली गिरतै। चलू तऽ झगड़ा, चलू माय। आर हमरा जे छै से नहि हमर दियादनी एतऽ ई पानि के टंकी पर जाकऽ डिब्बा पर झड़ा फिर देलखिन गाँव वाली के पोता। ओकरा तऽ झोटा पकड़ि कऽ पोता निकालि दै छै। बाप रे बाप, ई मगिया है क्या? 420 खाली गेलै झगड़ा करे हगलकै तऽ हमर नैकी कन्या आबू ओकरा से 100 टका लड़तै। बाप रे।